नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। इनार भीतर एक गोटे पुरुष के लाश भेटल मुख्य प्रसंग। सिरहा में इनार में डूबल अवस्था में एक गोटे पुरुष के लाश भेटल अछि। सिरहा के गोलबाजार नगरपालिका 9 ढंढा के 45 बरखक राम जतन पासवान के लाश भेटल अछि। शुक्र के साँझ से हरायल हिनकर चप्पल आ गंजी इनार नजदीक भेटला से हिनकर लाश होब सकबाक प्रहरी आशंका केने छनि। मृतक पासवान के गंजी आ चप्पल भेटल आधार में शनि दिन भिनसरे से इनार के पानि निकालल गेलाक बाद लाश देखल गेलो पर अखन धरि ई लाश बाहर आबऽ नहि सकल प्रहरी जानकारी देने छनि। संगे प्रहरी आ सेना लाश निकालऽ प्रयास केने मुदा ई प्रयास असफल भेलाक बाद इटहरी से गोताखोर के टोली सेहो बचा कऽ लाश निकालऽ के प्रयास भऽ रहल जानकारी देने छनि। इनार में ऑक्सीजन के मात्रा कम रहला से लाश निकालऽ कठिनाई भऽ रहल स्थानीय सब बतौने छनि। घटना संबंध में थप अनुसंधान भऽ रहल सिरहा प्रहरी जानकारी देलक अछि। नेपाल में थप 335 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 1088 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 216 गोटे संगे 1908 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 119 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना के कारण शनि दिन किनको मृत्यु नहि भेल मंत्रालय जानकारी देलक अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 86 गोटे संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,68,394 गोटे संक्रमित नीक रहल छनि। संगे नेपाल में 2971 सक्रिय संक्रमित अखन आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। वीरगंज में 2 दिन से बेपता बालिका के लाश भेटल अछि। शनि दिन भिनसर वीरगंज 2 छपकैया घुसुकपुर रहनिहार सिकंदर अली के 4 बरखक बेटी सुहाना खातून के लाश भेटल प्रहरी जानकारी देने छनि। आइ भिनसर स्थानीय बालिका के लाश देखने बाद प्रहरी के खबर केने छनि। सुहाना साउन 5 गते बृहस्पति दिन साँझे से हरायल छलनि, मुदा अभिभावक बेटी हरायल निवेदन साउन 6 गते शुक्र दिन देने प्रहरी जानकारी देने छथि। वडा प्रहरी कार्यालय बिरता के प्रहरी निरीक्षक विशाल मल्ल नेतृत्व के प्रहरी टोली घटनास्थल में पहुंचल छनि। प्रहरी टोली लाश के जांच मुचुल्का तैयारी क क लाश पोस्टमार्टम के लेल नारायणी अस्पताल पठौलक अछि। बालिका के हत्या भेल होब सकबाक आशंका प्रहरी सेहो केलक अछि। एहि आशंका के अनुसंधान में घटना में संलग्न रहल कहैत प्रहरी 2 गोटे के नियंत्रण में लेने छनि। 14 बरखक बालक आ दोसर एक गोटे के प्रहरी नियंत्रण में लेलक अछि। एम्हर जिला प्रहरी कार्यालय परसा के प्रहरी नायब उपरीक्षक प्रहलाद कार्की बालिका के हत्या भेल होब सकबाक आशंका में अनुसंधान आगा बढ़ेने जानकारी देने छनि। ओ पोस्टमार्टम के रिपोर्ट एलाक बाद मात्रे मृत्यु के कारण यकीन हैत जानकारी देने छलथि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय कोरोना वायरस के संक्रमण बढ़ैत गेलाक बाद भीड़ भाड़ नहि करऽ आ सावधानी अपनाबऽ लेल सब गोटे के आग्रह केलक अछि। स्वास्थ्य मंत्रालय विज्ञप्ति निकालि कऽ भीड़ भाड़ होबयवला ठाउँ में अनिवार्य मास्क आ सैनिटाइजर के प्रयोग करऽ लेल आग्रह केलक अछि। सब सरकारी गैर सरकारी कार्यालय, विद्यालय, विश्वविद्यालय, धार्मिक स्थल, भीड़ भाड़ होबयवला व्यावसायिक तथा मनोरंजन स्थल, धर्मशाला सब में मास्क अनिवार्य लगाबऽ संगे दोसरो के लगाबऽ लेल कहऽ, तेनाहिते प्रवेश द्वार में सैनिटाइजर के व्यवस्था मिलाबऽ कहने अछि। एहिना सार्वजनिक गाड़ी, विमान स्थल, हवाई उड़ान लगायत में मास्क अनिवार्य प्रयोग करऽ, गोष्ठी, सेमिनार, बैठक जेहन भीड़ भाड़ होबयवला कार्यक्रम में मास्क लगाबऽ सेहो आग्रह केलक अछि। स्वास्थ्य संस्था संक्रमण रोकथाम, नियंत्रण तथा उपचार व्यवस्थापन के लेल आवश्यक व्यवस्थापन करऽ कराबऽ, कोविड-19 विरुद्ध के खोप कार्यक्रम के प्रभावकारी रूप में संचालन करऽ लेल निर्देशन देलक अछि। खोप लगाबऽ बाँकी रहल सबके खोप लगाबऽ आग्रह मंत्रालय केने सह प्रवक्ता डाक्टर समीर कुमार अधिकारी निकालने विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। परसा के वीरगंज से प्रहरी 3019 एम्पुल लागू औषध सहित एक गोटे युवक के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल वीरगंज महानगरपालिका 10 घर भेल 31 बरखक अनिल कुमार मंडल रहल छनि। BR 07 Y 8201 number के मारुति कार में भारत से नेपाल दिस लागू औषध लऽ कऽ आबि रहल अवस्था में आरोपित के नियंत्रण में लेल गेल पर्सा के एसपी रमेश कुमार बस्नेत जानकारी देने छनि। शुक्र दिन साँझ रजत जयंती चौक से नियंत्रण में लेल गेल प्रहरी हिनका ऊपर अनुसंधान आगा बढ़ौलक अछि। प्रहरी निरीक्षक प्रज्वल थपलिया के मापदंड में खटल टोली के संग हिनका संग में से फेनरागन 886 एम्पुल, डाइजेपाम 1155 एम्पुल आ नूरफिन 978 एम्पुल बरामद केलक अछि। आरोपी के संग में से 1785 टैबलेट नाइट्राभेट सेहो बरामद कयल गेल एसपी बस्नेत जानकारी देने छथि। बढ़ैत गेल सवारी दुर्घटना न्यूनीकरण करबाक उद्देश्य के साथ जिला ट्रैफिक कार्यालय धनुषा आयोजना केने निःशुल्क स्वास्थ्य जाँच शिविर में 100 गोटे चालक तथा सहचालक सबके जाँच कयल गेल अछि। माँ जानकी यातायात प्रणाली जनकपुर धाम के सहयोग में जिला ट्रैफिक कार्यालय धनुषा द्वारा जनकपुर धाम उप महानगरपालिका 21 स्थित बस पार्क में आयोजित निःशुल्क शिविर में चालक तथा सहचालक सब आँखि, कान, रक्तचाप तथा मधुमेह रोग के जाँच करेने छलनि। शिविर में जनकपुर धाम स्थित Max Life hospital general physician doctor Krishna Kumar Shah, doctor Abhijeet Shah, neuro surgeon doctor Ravi Srivastava, doctor Neha Shah तथा नाक कान घाटी रोग विशेषज्ञ डॉक्टर सुनील सिंह लगायत के चिकित्सक सब चालक तथा सहचालक सबके स्वास्थ्य जाँच केने छलथि। एहिना जनकपुर धाम स्थित जानकी आँखा अस्पताल के आँखा विशेषज्ञ चालक आ सहचालक सबके आँखक जाँच केने जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय धनुषा के प्रमुख निरीक्षक चंद्रभूषण यादव जानकारी देने छनि। जाँच कयल गेल चालक तथा सहचालक सब मध्ये किछे गोटे में आँखि संबंधी समस्या देखल गेल संगे अधिक में लाइट के कलर छुटियाब तथा दूर धरि देख सकबाक क्षमता रहल चिकित्सक सब जानकारी देने छनि। तहिना रक्तचाप जाँच कयल गेल चालक सब मध्ये 10% में मात्रे उच्च रक्तचाप के समस्या देखल गेल, तहिना एहि मध्ये 5% में मात्रे उच्च रक्तचाप के दवाई ल रहल पायल गेल चिकित्सक सबके कहब रहल अछि। लंबा दूरी के सवारी चालक सब में बाटे में नींद एनाइ, स्वास्थ्य बिगड़नाइ जेहन समस्या सब समेत रहला से ई चालक सबके थप स्वास्थ्य इलाज के लेल सलाह देने संगे तत्काल के लेल किछु दवाई सब समेत वितरण कयल गेल मैक्स हॉस्पिटल के मार्केटिंग ऑफिसर पंकज शाह जानकारी देने छथि। परसा में टाटा सुमो चालक वृद्ध के ठक्कर दऽ कऽ फरार रहल बाद नियंत्रण में आयल अछि। नियंत्रण में रहल टाटा सुमो के चालक परसा के बहुदर माई नगरपालिका वार्ड नंबर 7 विश्रामपुर टोल के 21 वर्षक अलाउद्दीन अंसारी रहल प्रहरी जानकारी देलक अछि। बृहस्पति दिन अंसारी चलेने ना 1 ज 1921 नंबर के टाटा सुमो वीरगंज महानगरपालिका 24 तिथि स्थानीय 70 वर्षक वृद्ध शिवदयाल राउत अहरिया के टक्कर लागल छल। टाटा सुमो के टक्कर से वृद्ध घायल भेलो पर हिनका अस्पताल नहीं ल जाकर ओतहि छटपटाई के लेल छोड़ देने संगे चालक फरार रहल छल। वृद्ध के इलाज के लेल नारायणी अस्पताल में ल जाल गेल, मुदा दुर्घटना के प्रात भऽ कऽ हिनकर मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। प्रहरी खोज तलाश केने क्रम में चालक अंसारी के वीरगंज 19 विंध्यवासिनी चौक से गाड़ी सहित नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता प्रहलाद कार्की जानकारी देने छथि। सशस्त्र प्रहरी 12 सँ प्रतिबंधित लागू औषध गांजा सहित 2 गोटे के नियंत्रण में लेने अछि। मकवानपुर कैलाश गाउँपालिका 6 सानु लेख रनिहार अंदाजी 29 वर्षक राजकुमार रुम्बा तथा भारत बिहार राज्य मोतिहारी जिला श्रीरामपुर वडा नंबर 11 भरबलिया रहनिहार श्यामलाल महतो के नियंत्रण में प्रहरी लेने छनि। शुक्र के राति 9:50 में 12 के महागढ़ी माई नगरपालिका 5 तेलगाई के बाट होइत दक्षिण भारत दिस ल जा रहल ट्रक नंबर बा 5 ख 8075 नंबर के ट्रक के चेक जांच कयल गेल समय गांजा भेटल प्रहरी जानकारी देने छनि। ट्रक के ऊपर भाग में फॉल्स बटन बना कऽ नुका छुपा कऽ ल जा रहल 10 पोका गांजा भेटल बाद गांजा ट्रक चालक रुम्बा आ महतो के नियंत्रण में लेल गेल सशस्त्र प्रहरी बल छिन्नमस्ता वाहिनी प्रमुख सशस्त्र प्रहरी नायब महानिरीक्षक गणेश ठाडा मगर जानकारी देने छनि। विशेष सूचना के आधार में बरामद कयल गेल गांजा ट्रक आ दुनू गोटे आदमी के आवश्यक कार्यवाही के लेल नेपाल प्रहरी में बुझाब 12 के सशस्त्र प्रहरी उपरीक्षक राजेंद्र थापा जानकारी देने छलथि। नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली कांग्रेस प्रजातांत्रिक लड़ाई में शहीद भेल सबके उचित सम्मान देव नहीं सकल जिक्र केने छथि। पुष्पलाल स्मृति दिवस के अवसर में शनि दिन काठमांडू में आयोजित कार्यक्रम में ओली राजनीति पूर्वाग्रह के आधार में कांग्रेस प्रजातांत्रिक लड़ाई में शहीद भेल सबके उचित सम्मान देव नहीं सकल जिक्र केलथि। ओ भीमदत्त पंथ लगायत किछ के कांग्रेस शहीद नहीं मानने तर्क केने छलनि। ओ अग्रजर सबके सम्मान केला में बड़का सोच राखऽ पड़त जिक्र सेहो केलनि। पुष्पलाल स्थापना केने पार्टी के रूप में नेकपा एमाले मजबूत पार्टी के रूप में रहल कहैत ओ देश के समृद्ध नेपाल सुखी नेपाली बनावे क छोड़ प्रतिबद्धता समेत जनौने छनि। पुष्पलाल के जीवन के चर्चा करैत अध्यक्ष ओली नेपाल के राजनीति, सामाजिक आ आर्थिक परिवर्तन में ओ पुर्यौने योगदान के स्मरण समेत करौने छलथि। प्रजा परिषद समेत हो, मारिने मारिए, जेल हालिने हालिए, एउटा आतङ्क र आतङ्कको सन्नाटा देशमा छ। भित्रभित्रै भुसको आगो हुँदो, तर बाहिर आतङ्कको सन्नाटा थियो। त्यस्तो बेलामा पुष्पलाल श्रेष्ठ लगायतको अगुवाईमा 1998 साल, 97 सालमा फाँसी काण्डहरू भएका थिए। 98 सालमा नेपाल प्रजातन्त्र सङ्घ भन्ने संस्था। कार्यक्रम में अन्य विभिन्न पार्टी सह कार्यकर्ता के ओली एमाले में प्रवेश समेत करेने छलनि त अग्रजर नेता सबके सम्मान केने छलथि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी के संस्थापक महासचिव पुष्पलाल श्रेष्ठ के 44म स्मृति दिवस देशभरि विभिन्न कार्यक्रम के आयोजना क मनाओल गेल अछि। स्मृति दिवस के अवसर में पुष्पलाल स्मृति प्रतिष्ठान कीर्तिपुर के चंपा देवी स्थित पुष्पलाल पार्क में पुष्पलाल के शालिक में माल्यार्पण करबाक कार्यक्रम रखने छल। कार्यक्रम में नेकपा एकीकृत समाजवादी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल लगायत के नेता सब पुष्पलाल के शालिक में माल्यार्पण केने छलनि। माल्यार्पण कार्यक्रम के बाद आयोजित कार्यक्रम में नेकपा एकीकृत समाजवादी के अध्यक्ष नेपाल नेपाल के कम्युनिस्ट एकता में पुष्पलाल खेलने भूमिका के स्मरण केलथि। तहिना दलाल पूंजी के पोसि कऽ देश में समाजवाद आबऽ संभव नहीं रहल तर्क सेहो केलथि। हामी आफ्नो कर्तव्य पुरा गर्न सकिरहेका छौँ कि छैन, हामीले पाएको जिम्मा लिइरहेका छौँ कि छैन, जिम्मा लिइरहेका छौँ र जिम्मा पुरा गरिरहेका छौँ भने त्यसपछि पछि मान्छेमा आत्म सन्तोष हुन्छ। र आत्मसन्तोष मात्रै होइन, आत्मबल बढ्छ। आत्मबल बढ्ने मात्रै होइन, त्यसले आत्मविश्वास बढाउँछ। त्यो आत्मबल र आत्मविश्वासले उसले प्रतिमा जुन विकृतिहरू देखा परिरहेको छ, जुन विसङ्गतिहरू देखा परिरहेको छ र व्यक्तिवादी प्रवृत्ति देखा परिरहेको छ, भ्रष्ट प्रवृत्ति देखिरहेको छ अहिले। पुष्पलाल श्रेष्ठ विश्व कम्युनिस्ट घोषणा पत्र के विक्रम संवत 2005 साल में नेपाल में अनुवाद क कम्युनिस्ट सिद्धांत के नेपाली मार्क्सवाद विश्लेषण के पहचान देने छलथि। पुष्पलाल के 54 वर्षक उमेर में 2035 साल में साउन 7 गते निधन भेल छल। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। रूस आ यूक्रेन बीच अन्न निर्यात संबंध में महत्वपूर्ण समझौता में हस्ताक्षर भेल अछि। टर्की के इस्तानुल में भेल लंबा वार्ता के बाद दुनू पक्ष खाद्यान्न के निर्यात कर एहि बात पर सहमत भेल छल। सीधा युद्ध में रहल रूस आ यूक्रेन समझौता में हस्ताक्षर केलो पर ई दुनू गोटे एकेटा टेबल पर नहीं बैसल छलनि। समझौता में पहिला रूस के रक्षा मंत्री सर्गेई शोइगु हस्ताक्षर केलनि, जाहि के बाद अलगे टेबल में यूक्रेन के पूर्वाधार मंत्री ओलेक्सांडर कुब्रावले हस्ताक्षर केने बीबीसी जानकारी देलक अछि। समझौता के अनुसार आब यूक्रेनी बंदरगाह में रोकल गेल हजारों टन खाद्यान्न कृष्ण सागर होइत विश्व बाजार में निर्यात कयल जायत। ई समझौता 1 से 20 दिन धरि लागू होयत। दुनू देश बीच के ई समझौता भऽ रहल खाद्यान्न अभाव आ मूल्य वृद्धि में कमी आनऽ अपेक्षा समेत कयल गेल अछि। दुनू पक्ष चाहलनि तऽ एहि अवस्था मे ई समझौता के थप सेहो आगा बढ़ाबऽ सकैत अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।